हेलो नमस्कार प्रणाम सब गोरे के। तऽ देखियौ हमसब आइ फेर सेट पर आबि गेल छी अहाँ सबके लेल होली के वीडियो बनबै के लेल। ताहि दुआरे अहाँ सब हमरा सबके वीडियो देखू और चैनल के सब्सक्राइब करू झोला छाप कॉमेडी 02 और राजू राज सुगौना। और देखियौ हमरा साथ बहुते कलाकार जुड़ल है जाहिमे हमर पुतोह के रोल लेने छथि मनोज। और देखियो एमहर एकटा छोटू कलाकार सेहो है। हाय बोल ना, हाय बोल ना रे, हाय बोल ना। एमहर देखियो बबलू जी सेहो छथि। और एमहर देखियो किछु नया कलाकार सब सेहो छथि। देखियो अहाँ सब चैनल के सब्सक्राइब करू और लाइक करू, फॉलो करू, वीडियो के शेयर करू, सब्सक्राइब करू। लेकिन हमर सबके जे वीडियो देखलियै हन ससुर पुतोह वाला, तेहन काज अहाँ सब नहि करी जायब। बड़ नीक लागत, देखियो अहाँ वीडियो के और शेयर करबै जरूर। धन्यवाद।